टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि, हम ज्योति। शुरू करी जनकपुर में कोरोना वायरस संक्रमण पॉजिटिव कहल गेल रौतहट के 5 गोटे के हेटौड़ा में जांच केला पर रिपोर्ट निगेटिव आयल संबंधी समाचार से। प्रादेशिक जनस्वास्थ्य कार्यालय जनकपुर में कोरोना वायरस संक्रमण पॉजिटिव कहल गेल रौतहट के 5 गोटे के हेटौड़ा में जांच केला पर रिपोर्ट निगेटिव आयल अछि। जिला जनस्वास्थ्य कार्यालय 4 कर्मचारी आ 1 गोटा गैर सरकारी संस्था के कर्मचारी क क 5 गोटे में पॉजिटिव आयल कहल गेलाक बाद पुनः स्वाब संकलन क क रातारात बागमती प्रदेश के प्रयोगशाला हेटौड़ा में जांच के लेल पठाओल गेल छल। मुदा हेटौड़ा में परीक्षण केला पर ओकरा सब में कोरोना संक्रमण नहीं रहल बुझबाक में आयल अछि। हेटौड़ा के लैब में अनुरोध क क तुरंते परीक्षण करौला सँ आइ ओ 5 गोटे के रिपोर्ट निगेटिव आयल अछि। एहि घटना सँ जनकपुर प्रयोगशाला ऊपर गंभीर प्रश्न उठल स्वास्थ्य प्रमुख शाह बतौलनि। जनकपुर लैब के रिपोर्ट बाद कॉन्टैक्ट ट्रेसिंग लगायत के काज शुरू करऽ सँ पहिने पुनः दोसर लैब सँ परीक्षण कराबि कऽ देखबाक निष्कर्ष बाद हेटौड़ा में परीक्षण करऽ पठाओल गेल छल। संक्रमित के नजदीक नहीं पड़ल आ कार्यालय में मात्रे काज केनिहार कर्मचारी के पॉजिटिव रिपोर्ट एलाक बाद शंका लागि कऽ हेटौड़ा में परीक्षण करऽ पठाओल गेल प्रमुख शाह बतौलथि। एहिसँ पहिने सेहो जनकपुर के लैब में गलत रिपोर्ट देखलाक बाद 2 बेर पोर्टेबल पीसीआर मशीन बदलल गेल छल, मुदा ई रियल टाइम पीसीआर मशीन समेत गलत नतीजा देखौने अछि। नागरिकता विधेयक विभेदकारी प्रावधान हटाबऽ मांग करैत जनता समाजवादी पार्टी जसपा जनकपुर में प्रदर्शन केने अछि। विदेशी पुतोह के 7 वर्ष बाद मात्रे अंगीकृत नागरिकता देबाक आ विदेशी जमाय के नागरिकता नहि देब प्रावधान विरुद्ध प्रदर्शन कयल गेल जसपा जनौने अछि। प्रदर्शन के क्रम में ओ सब जाति विभेद अंत्य करऽ पड़बाक, नागरिकता विधेयक के विभेदकारी प्रावधान खारिज करऽ कहैत नारा लगौने छल। पूर्व निर्धारित कार्यक्रम अनुसार जसपा प्रत्येक जिला के सदरमुकाम में विरोध प्रदर्शन केने जनाओल गेल अछि। ओहि विषय के लऽ कऽ जसपा आइ काठमांडू में सेहो प्रदर्शन केने अछि। धनुषा के शहीद नगर नगरपालिका आबऽवला आर्थिक वर्ष 2077 आ 78 के लेल 54,77,16,580 रुपैया के बजेट विनियोजन केने अछि। सोमदिन सम्पन्न नगरसभा सँ शहीद नगर के मेयर उदय कुमार बरबरिया प्रस्तुत केने बजेट मध्ये राजस्व बाँटफाट दिस 9,47,33,580 रुपैया छुटियाओल गेल अछि। बजेट में शिक्षा आ कृषि क्षेत्र के विशेष जोर देल गेल मेयर बरबरिया बतौलनि। ओ कहलनि, कृषि के आधुनिकीकरण करबाक तथा शिक्षा क्षेत्र में नगर के विद्यालय सब में डिजिटल प्रवृत्ति बनाबऽ के योजना हमसब आगू अनने छी। बजेट में लैंगिक समानता, खेलकूद, स्वास्थ्य तथा आयुर्वेद, खानेपानी तथा सरसफाई, सांस्कृतिक प्रवर्धन, पूर्वाधार विकास, महिला तथा बाल बालिका विकास, भवन तथा शहरी विकास, पर्यटन, सहकार्य, वित्तीय क्षेत्र, ऊर्जा, लघु तथा साना जलविद्युत, संचार सेवा, वातावरण तथा व्यवस्थापन, कृषि तथा पशु सेवा लगायत के सर्वांगीक क्षेत्र के समेट कऽ समृद्ध शहीद नगर के परिकल्पना के साकार कयल जायत। राष्ट्रीय गौरव के योजनाक रूप में चालू आर्थिक वर्ष में आनल गेल शहीद सूर्यनाथ रान प्रादेशिक स्टेडियम आ शहीद कामेश्वर कुशेश्वर सुविधा संपन्न बस पार्क के योजना के संघ आ प्रदेश सरकार संग समन्वय कऽ कऽ संपन्न कयल जेबाक लक्ष्य लेल गेल अछि। नगर भीतर के सामुदायिक विद्यालय सब में डिजिटल हाजिरी मार्फत ऐप्स मार्फत डाटा सब संकलन करऽ के आ अध्ययन अध्यापन के अन्य क्रियाकलाप सब कयल जायत जनाओल गेल अछि। विद्यालय के डिजिटलाइज करऽ के संगे ईच वन टीच वन के माध्यम सँ साक्षरता अभियान चलाओल जायत। मेयर बरबरिया एहि बजट तथा नीति कार्यक्रम में कोरोना वायरस के महामारी के कारण प्रभावित भेल विपन्न वर्ग के श्रममूलक योजना सब में लगाकऽ प्रत्यक्ष रोजगारी सृजना करबाक योजना सब आनल गेल कई समेत जानकारी देलथि। लॉकडाउन आ कोरोना के कारण प्रभावित गर्भवती महिला, अपांग तथा धियापुता सबके केंद्रित कऽ विशेष राहत पैकेज के कार्यक्रम के मूर्त रूप देल जेबाक सीपमूलक तालीम प्रदान कऽ आत्मनिर्भरता बनाबऽ के नीति बजट में लेल गेल अछि। समानता विरोधी विभेदकारी वैवाहिक अंगीकृत नागरिकता विधेयक विरुद्ध नेपाल विद्यार्थी संघ आ नेपाल तरुण दल महोत्तरी जलेश्वर में मसाल जुलूस प्रदर्शन केने अछि। नेवी संघ महोत्तरी के जिला अध्यक्ष आशुतोष झा नवीन आ तरुण दलक जिला सभापति विनय कुमार यादव के नेतृत्व में शंकर चौक से शुरू भेल मसाल जुलूस महेंद्र चौक में जाकर कोन सभा में परिणत भेल छल। कोन सभा में बजैत नेवी संघक जिला अध्यक्ष झा सरकार विभेदकारी नागरिकता विधेयक खारिज नहीं केलक त आर बेसी कड़ा आंदोलन में जेबाक चेतावनी देने अछि। ओ विदेशी महिला विवाह क कऽ नेपाल आयल 7 वर्ष बाद मात्रे नागरिकता देबाक नेकपा के ई निर्णय असह्य रहल बतौलनि। प्रदर्शन में सहभागी सब नागरिकता विधेयक खारिज कर, केपी ओली मुर्दाबाद, महिला ऊपर करे लागल विभेद अंत्य कर, रोजी बेटी के संबंध बिगाड़ नहीं भेटतो, विभेदकारी नागरिकता खारिज कर लगायत के नारा लगौने छल। कार्यक्रम में नेवी संघक केंद्रीय सदस्य विजय राय, नेता निवेश मंडल, नगर सभापति बादल कुमार शाह, तरुण दलक छेदी चौधरी, कपिल देव रिजाल, कांग्रेसक जिला सदस्य प्रवेंद्र पाठक लगायत सभक सहभागिता रहल छलनि। सरकार अन्य नागरिकता ऐन संशोधन विधेयक खारिज कर पड़बाक मांग करैत जनता समाजवादी पार्टी परसा बीरगंज में विरोध प्रदर्शन केने अछि। समाजवादी पार्टीक नेता कार्यकर्ता सब उल्लेखनीय सहभागिता में मंगल दिन बीरगंज में निकालल गेल विरोध जुलूस हम महानगर परिक्रमा केने छल। विरोध जुलूस में सहभागी सब नागरिकता संशोधन नहीं कयल जायत, विभेदकारी संविधान खारिज कर, केपी तोरा कारण से दुख भेटल सबके नेपाल भारत बीच के संबंध कायम कर, महिला ऊपर हिंसा कर नहीं भेटतो लगायत के नारा लगौने छल। जुलूस प्रदर्शन पश्चात घंटाघर चौक में आयोजित सभा के संबोधन करैत प्रतिनिधि सभा सदस्य लक्ष्मण लाल कर्ण नागरिकता ऐन संशोधन विधेयक आइन मधेश आ मधेसी के संस्कृति ऊपर प्रहार क संस्कृति मेटाब के काज सरकार के आरोप लगौलनि। ओली सरकार राजनीतिक अधिकार नहीं the क विदेशी महिला के गुलाम बनाब चाहने ओ बतौलनि। नेपाल आ भारत बीच के संबंध युगों से चलैत आयल अछि। ओतऽ के भाषा, धर्म, संस्कृति समेत मेल खाइत अछि। ओ कहलनि बहुत एहन जाइत अछि जे नेपाल में कम अछि आ भारत में बेसी। अपन संस्कृतिक लेल भारत में विवाह करय हेतु बाध्य अछि, मुदा ओली सरकार विधेयक आनि कऽ मधेसी के संस्कृति मिटाबऽ प्रयास केने अछि। पहिले तऽ भारत वा नेपालक चेली बेटी ओतेक पढ़ल लिखल नहि होइत छल। विवाह सेहो 12 वर्ष सँ 14 वर्ष धरि में होइत छल, मुदा एखनुक कानून अनुसार 20 वर्ष नंगलाक बाद मात्रे विवाह होइत अछि। सांसद कर्ण कहलनि एखन तऽ हरेक गाम टोल में स्कूल अछि, चेली बेटी सब पढ़ल लिखल होइत अछि। विवाह भेल तऽ 7 वर्ष बाद नागरिकता पायब प्रावधान सँ महिला अधिकार सँ वंचित हैत, तैं लऽ कऽ एहन विभेदकारी नीति नहि आनल जाय कहि हुनक कहब छनि। टुडे समाचार में बेर भऽ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। TVS Striker 125 cc super भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड पैसा कार्ड पैसा कार्ड आईएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड एने ओनी देखली सब कुछ की न मिलल सब दुकान में चलत अब पैसा कार्ड नया चलन आइल चुली तिरली चलल अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन् त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो त्यो पनि मिस भयो। एकछिन एकछिन फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ तर अहिलेको समय जब it's better to be separated we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। निजामती सेवा ऐन प्रति असंतुष्टि जनाबैत नायब सुब्बा सब मंगलदिन सिंहदरबार भीतर प्रदर्शन केने अछि। मंगलदिन संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय नजदीक के बाट के कात में खाड़ भ क सुब्बा सब प्ले कार्ड सहित प्रदर्शन केलक। ओ सब राजपत्रांकृत तृतीय श्रेणी शाखा अधिकृत सड़क के पदपूर्ति में 50% खुला 30% बढ़ुआ आ 20% आंतरिक प्रतिस्पर्धा के व्यवस्था उपरबाक मांग रखने छथि। मुदा कोनो भी साबिक के पद से अधिकतम 12 वर्ष धरि सेहो बढ़ुआ नहि भेल में स्वतः बढ़ुआ प्रणाली से पदपूर्ति क क मात्रे खुला दिस विज्ञापन करऽ पड़बाक मांग सेहो राखल गेल अछि। प्रस्तावित एन में नायब सुब्बा सँ शाखा अधिकृत में बढ़ुआक लेल 20% मात्रे कोटा छुटियाओल गेल अछि। विरोध प्रदर्शन में सहभागी सब राज्य व्यवस्था समिति से पारित एन कर्मचारी के हित में नहीं रहल कहैत विरोध केने बतौलक अछि। निजामती सेवा ऐन संशोधन चाहिँ जुन ढङ्गबाट पारित भयो त्यसको विरुद्धमा चाहिँ एक ढङ्गबाट चाहिँ आन्दोलित भएका छौँ। हाम्रो मुख्य माग चाहिँ के छ भने निजामती सेवामा आम युवाहरूलाई आकर्षण गर्ने गरी निजामती सेवा ऐन संशोधन हुनुपर्छ र विशेष गरी हिजोको चाहिँ राज्य व्यवस्था समितिले चाहिँ पारित गरेको त्यो संशोधन चाहिँ विधेयक जुन छ राज्य व्यवस्था समितिले गरेको निर्णयबाट हामी एकदमै चाहिँ यो राजपत्र अनङ्कित प्रथम श्रेणी वा सो सरहका कर्मचारीहरू एकदमै त्यहीबाट चाहिँ प्रभावित भएका छौँ र निजामती कर्मचारी निजामती सेवा ऐनको चाहिँ प्रदर्शन में उतरल कर्मचारी सब निजामती सेवा विधेयकक कतेको प्रावधान से नायब सुब्बा सबके वृत्ति विकास में असर पड़ल जनौने छथि। देश में राजपत्र अंकित प्रथम श्रेणी अर्थात नायब सुब्बा पद में करीब 35,000 कर्मचारी कार्यरत अछि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस कोविड-19 के संदर्भ में सरकार के ने आबवला दिनक तैयारी के विषय में जानकारी लेव तथा पार्टी बारंबार उठाबैत आयल विषय सब में सरकार के ध्यानाकर्षण करलक अछि। कांग्रेस द्वारा गठित कोविड-19 अनुगमन समितिक संयोजक एवं पार्टी सह महामंत्री डॉक्टर प्रकाश शरण महत नेतृत्व के प्रतिनिधि मंडल मंगलदिन स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल के भेंट क ओ ध्यानाकर्षण करौलनि। प्रतिनिधि मंडल देशभर के क्वारेंटाइन व्यवस्थित बनाब आ विदेश से स्वदेश एनिहार नेपाली के सुरक्षित प्रवेश कराब, अन्य रोगक रोगी आ सुत्केरी के इलाजक व्यवस्था निर्बाध बनाब, स्वास्थ्य सामग्री खरीद प्रक्रिया के पारदर्शी बनाव पड़बाक लगायत के विषय में ध्यानाकर्षण करौने छथि। सरकार के कमजोरी के कारण कोविड-19 संक्रमण वृद्धि होइत जा रहला से जनजीवन कष्टकर होइत गेल कहैत एहि के सहज बनाव पड़बाक लगायत के विषय में सरकार के ध्यानाकर्षण कराओल गेल महत जानकारी देलनि। मूलभूत रूपमा हामीले यो क्वारेन्टाइन केन्द्रहरू चाहिँ मापदण्ड अनुसार नचलेका कुराहरू, यो पीसीआर टेस्टिङले व्यापकता नपाएको कुराहरू, त्यस्तै गरेर अन्य स्वास्थ्य समस्याबाट पीडित नागरिकहरूले चाहिँ सेवा जुन नपाएका कुराहरू, त्यस्तै गरेर यो स्वास्थ्य सुरक्षा सामग्रीको यथेष्ट प्रबन्ध नभएका कुराहरू र यो जुन खरिदमा पनि अपारदर्शिता भन्ने जुन सार्वजनिक भएको छ, दुरुपयोग भएको, भ्रष्टाचार भएको कुराहरू आएका छन्। त्यस्तै गरेर यो भेट में मंत्री ढकाल पीसीआर परीक्षण हाल दैनिक 8,000 क्षमता भेल आ किछु दिन में दैनिक 10,000 कयल जायत कई जानकारी करौने छलथि। स्व महामंत्री डॉक्टर महत नेतृत्व के प्रतिनिधिमंडल में नेता सब एनपी साउद, चंद्र भंडारी, गगन कुमार थापा, मोहन बहादुर बस्नेत, पार्टी कार्यालय सचिव डॉक्टर प्रदीप पराजुली आ राष्ट्रीय योजना आयोगक पूर्व सदस्य प्रभु बुढ़ाथोकी रहल छलथि। लंबा समय से टैक्सी चलाबऽ नहि पौलाक बाद काठमांडूक टैक्सी चालक तथा व्यवसायी सब प्रदर्शन केने अछि। ओ सब मंगल दिन भिनसर नया बानेश्वर तिनकुने सड़क खंड के किनार में टैक्सी पार्क क कऽ प्लेकार्ड सहित शांतिपूर्ण रूप में प्रदर्शन केने छथि। टैक्सी चालक तथा व्यवसायी सब रोगले होइन भोकले मर्ने भयो सरकार, कि हामीलाई गरी खाउँदेऊ, कि हामीलाई कामको व्यवस्था गरिदेऊ लगायत के नारा लिखल गेल प्लेकार्ड लदने छल। प्रदर्शन में सहभागी सब काज कर नहीं पौला से रोग से पहिने भूख से मरक अवस्था अयला से आब टैक्सी चलाबऽ पाबऽ पड़बाक बतौलक अछि। सरकार के कर तिरला के बावजूदो सरकार अपना सबके नहीं देख रहल कई ओकरा सबके उपराग रहल अछि। न हामी अर्थ विभागका छ नि सम्पत्ति मान गएका छौँ, हामीले तिरेको ट्याक्सबाट हामीलाई पनि छ नि माम देऊ भन्न आएका हौँ। र अर्को कुरो जुन बैंक र वित्तीय सहकारी र फाइनेन्सले 10 चोटि फोन गरिसक्यो, हाम्रा व्यवसायी अहिले छ नि आत्महत्या गरे। यसरी नै छ नि यो परिस्थितिमा भोलि माम खान नपाएर बैंक वित्तीय सहकारी र फाइनेन्सको टचरमा हाम्रा चालक व्यवसायी भोलि आत्महत्या गरियो भने सानो पूर्वजाले काँधमा बोकेर सिंहदरबार जान्छु भने जन्ती बरियाती चाहिँदैन, एक्लै बोकेर जान्छु भने किन भन्दाखेरि सरकार कोरोना संक्रमण के जोखिम रहल कहैत सार्वजनिक यातायात साधन चलाव रोक लगौने अछि। सरकार लॉकडाउन के अखनुक मॉडल के साउन 7 गते धरि निरंतरता देबाक निर्णय केने अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। चीन में महामारी के रूप ल सकबाक क्षमता भेल नया वायरस फैला पड़ल अछि। सुगर में पाओल गेल फ्लू व्यक्ति में सरलाक बाद महामारी के रूप ल सकैत अछि कहि वैज्ञानिक सभक चेतावनी अछि। अध्ययनकर्ता सब उक्त वायरस अपन स्वरूप परिवर्तन क सहजे रूप में एक दोसर में सर सकैत अछि कहि चिंता व्यक्त केने बीबीसी जनौलक अछि। ई वायरस में व्यक्ति के संक्रमित कराबऽ सकबाक, तीव्र रूप में फैल सकबाक लगायत के सब प्रकार के संभावना लक्षण रहल वैज्ञानिक सबके कहब छनि। ई नया वायरस भेलासँ एहन वायरस विरुद्ध व्यक्ति में प्रतिरोधात्मक क्षमता नहि भेलासँ सचेत हुअ पड़बाक वैज्ञानिक सभक चेतावनी अछि। संसार कोरोना वायरस से आक्रांत भऽ रहल समय चीनिया शीर्ष वैज्ञानिक सब नया लूका विषय में चिंतित बनल छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।